मंगल व्रत कहिया शुरू करबाक चाही और कहिया सौंपबाक चाही से कनि बता दिअ। एहि तरहक बहुत रास कमेंट आयल छलै, चलू हम बताबऽ जा रहल छी। देखियौ, मंगल व्रत शुरू करैके सबसँ नीक अगहनमे, जखन ई रवि शनि शुरू होइए ओकर बाद होइए, तऽ ओहिमे अहाँ शुरू कऽ सकै छी। आ बहुत गोटा ई 6 महीना करै छथिन रवि सङ्गे, तऽ फेर बैसाखमे जहिया फेर रवि सौंपल जाइए ओकर बाद जे मंगल होइए तऽ ओहिमे बहुत नीक सौंपैके दिन होइए। ओना जे बहुत दिनसँ कऽ रहल छी आओर सोचि रहल छी कि जे हँ हम सौंपि ली, तऽ सेहो बैसाखमे सौंपि सकै छी। आओर शुरुआतके लेल सबसँ नीक अगहनमे नीक मानल गेलैए। तऽ जे सौंपै छथिन तऽ से बजरङ्गबलीके रोट चढ़ाकऽ बैसाखमे प्रसाद सब दऽ कऽ रोट बनैए, ओकरो हम वीडियो अपलोड कऽ देने छी आओर विस्तृत वीडियो हम यूट्यूबपर सेहो मंगल व्रतके विधि विधानके हम डालि देने छी, अहाँ सब जाकऽ देख सकै छी। आओर जे नहि रेगुलर करिते रहथिन तऽ से अपन रोट नहि चढ़ेथिन, मधुर मिठाइ चढ़ाकऽ पूजा पाठ कऽ लेथिन। तऽ चलू, केहन लागल अहाँ सबके ई वीडियो? हम मिलै छी बहुत जल्दी अगिला वीडियोमे, ताबत तक लेल जय सियाराम, जय मिथिला धाम।